गोर लगै छी अपने सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। खरनाके कथा दऽ रहल छी जे गरीबी की चीज होइ छै आ सरिसो साग लोक खरना दिन किया खाइ छै। खरनाके कथा अइ से सुनू। एकटा गाँवमे एकटा ब्राह्मणी रहथिन, ब्राह्मण रहथिन बड्ड गरीब। ब्राह्मणके तऽ श्राप देनही छथिन, ताहि लऽ कऽ बड्ड गरीब रहथिन। किछु आय उपाय नहि रहनि। छठिके दिन अयलनि, खरनाके दिन रहै। सभ लोकके घरमे खीर बनै, सभ लोकके घरमे भुसवाला चाउर भुजाइ। हुनको दूटा धियापुता रहनि ब्राह्मणीके। कहै गे माँ, सभ लोक खीरके लेल खीर बनबै छै, चाउर भुजै छै भुसवाला, तोँ किया नहि करै छै? कहै छै रे बौआ, करबै ने, करबै ने। हुनका कोनो आय उपाय नहि रहनि। आब कोन उपाय करथिन? ई कहथिन, हे छठि परमेश्वरी, हम कोन उपाय करू? हमरा पासमे तऽ किछु नहि अइ, हम कोन उपाय करू? की केलखिन ओ बच्चा सब रटिते रटिते हुनकर सुति रहलनि। जखन सुति रहलनि तऽ रातिमे उठलखिन, हुनका बाड़ीमे सरिसोके साग बड्ड रहनि। सरिसोके साग तोड़ि कऽ अनलखिन, माटिके चूल्हापर जारनि लऽ कऽ रान्हि लेलखिन आ रान्हि कऽ छठमे नैवेद्य धऽ देलखिन आ धऽ कऽ ओहिमे से एकटा नैवेद्य अपने बैसि कऽ आर एक संझा कऽ लेलखिन, खरना कऽ लेलखिन। छठि परमेश्वरीके कहलखिन, हे छठि परमेश्वरी, हमरा कोनो आय उपाय नहि छलए, हम की करू? सरिसोके साग रान्हि कऽ अहाँके नैवेद्य छठिमे धऽ देलहुँ हँ, हम खरना कऽ लेलहुँ हँ, आब अहाँ जे करू, हमरा कोनो आय उपाय नहि अइ। गरीबी जे होइए से बड़का पाप होइए। आ पहिले लोक बड्ड गरीब रहै छलैए, आइ काल्हि लोक नहि छै गरीब, ई ककरो नहि छै, सरकारो बड्ड मदति करै छै। बड्ड गरीब रहै, की करथुन? खरना कऽ कऽ सुति रहलखिन। भोर भेलै, प्रात भेलै। देखियौ छठि माँके महिमा, हृदयसँ जे हुनकासँ मङ्गबनि तऽ अहाँके जरूर पूर्ति करता। सन्तान नहि रहत, सन्तान देता। धन नहि रहत, धन देता। वैभव देता, शरीर देता, सब चीज देता। की केलखिन? सुति रहलखिन। भोर भेलै, भोर बेटा सब कहै छनि, गे माय, खीर दे ना, गे माय, खीर दे ना। आब हुनका कनि की दियै खीर? बच्चा सबके कहै छनि, बौआ रौ, जो ने, कठौतरमे झाँपल छौ। बच्चा सब खुशीसँ गेल ओहि कठौतके उघारल आ हुनका तऽ भेलनि जे साग छै। छठी परमेश्वरीके, दिनकर दीनानाथके, राणा माइके दयासँ ओ देखै छथिन, जखने कठौत उखाड़ै छथिन कि सब ओ पियर पियर डग डग भऽ गेल। कहै छै, गे माय, गे, खीर नहि छै, यो पियर पियर डग डग छै किछो। कहलखिन, हे, ओहि तरमे देखी गे ना। हुनका तऽ होइ जे हम तऽ साग छियै झँपने, कोन उपाय हेतै? गेलखिन देखैके लेल तऽ सोना सबटा छठि परमेश्वरीके दयासँ सबटा भऽ गेल। आब तऽ खुशी भऽ गेलखिन जे देखियौन छठि परमेश्वरीके कते दया भेलनि, सबटा सोना भऽ गेल। ओहीमे से एते तोड़ि कऽ देलखिन, बाजारसँ सब सामान कीन कऽ अनलखिन छठि परमेश्वरीके आ खुशी खुशीसँ छठिके पूजा केलथि, षष्ठी मैयाके व्रत केलथि, दिना दिन दिनकर दीनानाथके व्रत केलथि आ खूब खुशीसँ ओ ब्राह्मण अमीर भऽ गेलथि, ब्राह्मणी, आ ओ खूब छठि परमेश्वरीके खुशीसँ सब काज केलथि आ तऽ हुनकर सब चीज पूर्ति भऽ गेलनि। तऽ हृदयसँ जे हुनका कहबनि, किछो एहन नहि छै जे नहि देता। तऽ अपने सबके ई खरनाके कथा छल, नीक लागत तऽ चैनलके सब्सक्राइब करब, लाइक करब, कहब जरूर, बिसरब नहि। जय मिथिला, जय माताजी।